अकेले रामजीके बैसायल गेलनि हेँ। ईसब धर्मके नामपरमे प्रपञ्च कि राम जानकी बैस सकै छलखिन गद्दीपरमे कखनो। ई मिथिलाके बेशर्मियत छै, अन्याय छै जे अयोध्यामे रामजीके गद्दीपर बैसा देल गेलनि, लेकिन किशोरी जीके अहाँ एना उजाड़लियै जे आइ अयोध्योमे हुनकर आसन नहि छनि। अपने सम्पूर्ण दर्शक महानुभाव के मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनल पर हार्दिक स्वागत आ अभिवादन अछि। दर्शक महानुभाव, हम अखन छी महोत्तरी जिला के सदरमुकाम जलेश्वर स्थित वरुण सागर के पुरवारी या उत्तरवारी कोण पर, जतऽ तपसी बाबा के कुटी रहनि। एतय ई जे गाछ देख रहल छी अपने, ई लक्ष्मण दास जी के समाधि स्थल छनि आ एहि समाधि स्थल पर ई गाछ जनमल छै। एतऽ परिक्रमा के 15 बासा पर कोनो ने कोनो यज्ञ करबाक नियार लऽ कऽ चलल गोवर्धन पर्वत के महंत बाबा देवानंद दास जी जहन एतऽ एलखिन तऽ ई जगह जे ओना पगला बाबाके धर्मशाला एतऽ सेहो छै, तपसी बाबाके मन्दिर जे एतऽ रहनि ओ बहुत क्षत विक्षत अवस्थामे रहनि, टूटि गेल रहै। आइ बनतै काल्हि बनतै से कहि कऽ वर्षो एहिमे लागि गेलै। एकर मन्दिरके लकड़ी सब कतऽ गेलै से नहि जानि। एकर जवाब जलेश्वर नगरपालिका देतै कि एतऽके समाज देतै से नगरपालिके जानो आ समाजे जानो। बाबा जहन एतऽ एलखिन तऽ हुनका मनमे ई उत्पन्न भेलनि कि जहिना अयोध्यामे किशोर अवस्थाके श्री रामके प्रतिमा बनल छनि, तहिना मिथिलामे सेहो जानकीके किशोर अवस्थाके प्रतिमा बननि आ जलेश्वरके एही स्थानपर एही जगहपर ओ जानकी जीके किशोर अवस्थाके प्रतिमा बनेबाक प्रण लेने छथिन। आउ हुनकासँ बातचीत करी, केना हुनका मोनमे अयलनि आ कोन तरहक लक्ष्य हुनकर छनि। बाबा, अपनेके हार्दिक स्वागत है। जय हो, जय हो। भगवान अहूँके सदा मंगल राखैत, आनंद राखैत। बाबा, अपन परिचय एक बेर देल जाता। हम महंत देवानंद दास, श्री गिरिराज ज्ञान गंगा आश्रम, कुसुम सरोवर, गोवर्धन गुरुद्वारा हमर अयोध्या हनुमानगढ़ी, भूतपूर्व अखाड़ा परिषद अध्यक्ष महंत ज्ञान दास जी के कृपा पात्र। मिथिला परिक्रमा करैके लेल एलियै। मिथिला परिक्रमामे गोवर्धनसँ चललियै मिथिलाके लेल, मिथिलामे जनकपुर। एहिठाम एलियै तऽ पता लागल जे जनकपुर 84 कोस, 84 कोसमे गिरिराज बाबाके कृपा भेलै जाहिमे कलनासँ यज्ञ प्रारम्भ केलहुँ। कलनामे यज्ञ करैत, फुलहरमे यज्ञ करैत, मटिहानीमे यज्ञ करैत आब गिरिराज बाबा अनलनि हेँ एतऽ तपसी बाबा कुटी परमे। एहिठमा अयलहुँ तऽ जलेश्वर बड्ड नीक गाँव, बड्ड बात व्यवस्था बड़ा सुन्दर, लेकिन साधुके स्तुत्य जे छै से नष्ट भेल जा रहल छै, जकर दोषी समाजके कहियौ या भगवान जाने के छै दोषी, लेकिन मिथिलाके जगबैके लेल साधुके कुटी, साधुके आश्रम, साधुके बात व्यवस्था ई बड्ड जरूरी छै। आ एहिठाम हम सबसँ विनाशक जड़ि देख रहल छी जे कि जे साधु या तऽ कोनो कुटी छै ताहिपर मे बेचारा गृहस्थ बैसल छथि, आ जे साधुके चले ओकर विनाशके कगार पर मे आबि गेल छै। ताहि दुआरे एहिठमा अयलहुँ तऽ यज्ञ करैके लेल, लेकिन यज्ञसँ पहिने ई तपसी बाबाके कुटी छनि जकर हालत एक महीना 1.5 महीना पहिने अहाँ सब देखनहिए हेबै जे केहन छलैए, आइ केहन छै सेहो देखिए रहल छियै। ठाकुर जी चाहलखिन तऽ साल भरिके बाद सेहो एकर परिवर्तन हेतै, सुन्दर हेतै। ई बनतनि किशोरी जीके मन्दिर, जहिना अयोध्यामे अकेले रामजीके बैसायल गेलनि हेँ। ईसब धर्मके नामपरमे प्रपञ्च कि राम जानकी बैस सकै छलखिन गद्दीपरमे कखनो जे छै से ई जमाना राजनीतिके आबि गेलैए, तैँ नहि तऽ राजा आओर रानी ई दुइए टा गद्दीपरमे बैसै छै। ई मिथिलाके बेशर्मियत छै, अन्याय छै जे अयोध्यामे रामजीके गद्दीपर बैसा देल गेलनि, लेकिन किशोरी जीके एकटा एहिठुमका छथि लेखक ताराकान्त झा, ओ सुनेलनि कि सीते नैहर उजड़ल तोर। कहलियनि जे कि भाइ बेटीके अहाँ उजाड़लियै आ अहाँ कहै छियै जे कि जे नैहर उजड़ल तोर, अहाँ एना उजाड़लियै जे आइ अयोध्योमे हुनकर आसन नहि छनि। ताहि दुआरे 84 कोसमे ई 16टा मन्दिर बनत, 16 मन्दिर किशोरी जीके सीताराम। आओर कोनो बात? एतऽ अपने यज्ञ करऽके सेहो बात केने छी, ओ यज्ञ यज्ञ करै लए एलियै। केहन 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 यज्ञ रहतै? यज्ञ ई मन्दिरके निर्माण छै। यज्ञ तऽ एहिठमा हम आयल रही सीताराम नाम जाप महायज्ञ करैके लेल। 21 दिवसीय सीताराम नाम जाप महायज्ञ हम कऽ रहल छी। जेना मठियानी, फुलहर, कलना एहिमे करैत एलहुँ, तहिना 84 कोसके 15 विश्राम स्थल परमे ई हमर यज्ञ अइ। लेकिन एहिठमा अयलाके बाद ई तपसी बाबाके कुटी उजरैत देख कऽ तऽ यज्ञमे थोड़ेक एहिठमा परिवर्तन केलियै कि जे 84 लाख महादेवके पूजन हेतनि, जे 84 लाख महादेवके पूजन कऽ कऽ विसर्जन एहिमे हेतनि, जाहिसँ कि एकर नींव मजबूत होइ, एकर धर्म की आस्था आओर बढ़ै, उन्नति होइ। 84 लाख महादेवके पूजा हेतनि और गिरिराज महाराज, गिरिराज महाराज, गिरिराज महाराज 21 दिवसीय एहि वरुण सागरमे सीताराम नाम जाप महाकीर्तन हैत। एखन डेट निश्चित नहि केलहुँ हँ, से थोड़े माताके संकीर्णता अइ ताहि दुआरे हेतै, समय एतै तऽ ओहो डेट होइ। तऽ 84 लाख जे महादेवके पूजन हेतै ओ ओकर जोगाड़ केना हेतै, ओ के सब बनेथिन? दू प्रकारसँ छै, समाज हित होइ छै, समाजसँ बनि कऽ एतै, या फेर एहिठमा जे कथा भागवत सुनैत सब बच्चा सब बनेतनि। हरिके भजे सो हरिके होई, जात पात नहि पूछे कोई, हमरा लगमे कोनो लफड़ा नहि। जिनका सौभाग्यमे हेतनि से बनेता, जिनका सौभाग्यमे हेतनि से लागल रहता। राम नाम संकीर्तन एहि वरुण सागरेमे होतै? वरुण सागरेमे हेतै। देखलहुँ जे एकटा स्टेज, पानिमे स्टेज बनाबऽके लेल पूरा सामाने लैए कऽ चलि रहल छी अहाँ। हँ, से तऽ जे छै से देखिए रहल छी। ई जे जानकीके बाल्यकालके प्रतिमा बनतनि। हँ, किशोरी। किशोरी जी के। किशोरी जी के जे अवस्था होइ छनि से 11 सालसँ लऽ कऽ आ ता 16 सालके जे उम्र छै ओकरा किशोर कहल गेलैए, ओ स्वरूप बनतनि। मिथिलाके सबसँ बड़ दुर्दिनता छै जे किशोरी जीके मन्दिर नहि छनि। जाहि दिन अहाँके समाजमे बापके घरमे बेटीके घर बनऽ लगतै ताहि दिन अहाँके समाज कल्याण भऽ जायत। अपने सब जे मन्दिर बनेने छियै, जतेक समाजमे देख रहल छियै, कतहु राम जानकीके मन्दिर छै, कतहु सीतारामके मन्दिर छै, लेकिन कतहु हमरा एकोटा बिहारी आबि कऽ कहू जे कि मिथिलाके आबि कऽ कहू जे हमने किशोरी जीके मन्दिर देखलियै। मने छनो तऽ सीतारामके मन्दिर। सीताराम, जखन कि बापके घरमे तऽ सीतारामके मन्दिर नहि हेबाक चाही। पहिने किशोरी जी, पहिने बेटी, पहिने बेटी, तहन ने दमाद। जकर परिणाम छै जे आइ अयोध्यामे राजनीतिके तहत या कुछ के तहत कुछ न कुछ तो गड़बड़ हुआ है, जो हमको मोदी के द्वारा कहें आ चाहे विश्व हिंदू परिषद के द्वारा कहें आ चाहे वो भागवत जी के द्वारा कहें। हमको निमंत्रण आया था, 277 नंबर, 227 नंबर था मेरा। राम जी की जो स्थापना हुआ है अगले बार 22 तारीख को, उस 22 तारीख के निमंत्रण मेरे पास आया हुआ था। 227 नंबर मेरा चिट्ठी का नंबर था, लेकिन हम नहीं गए मात्र इसी कारण से कि जब तक हमारी मिथिला में किशोरी जी की मंदिर बनेगी नहीं तब तक हम जाएंगे नहीं, क्योंकि अन्याय तो हुआ है जिसका परिणाम भोगना पड़ेगा, सब भोगेगा। एक बार दोनों को अलग किया गया तो लंका भोगा, इस बार अगर भारतीय ही कहेंगे कि दोनों को अलग किया है तो भोगना तो इनको भी पड़ेगा, हम नहीं कुछ कहेंगे। जेना किशोरी जी के जे प्रतिमा बनतै बाबा, तऽ ई प्रतिमा केना केहन एहिमे सहयोग रहतै या की छै अहाँके सोच? भिक्षा, भिक्षा से ही बनतै। भिक्षा से बनतै। समाजके भिक्षा। किछु एतऽ एतऽ अयला अहाँके कते दिन भऽ गेल? हमरा अयला एतऽ भऽ गेल करीबन 2 महीना तऽ भऽ गेल, 1.5-2 महीना। तऽ फेर किशोरी जीके प्रतिमा बनाबऽ लेल यही जगह किया चुनलियै अहाँ? एहि दुआरे चुनलियै जे कि ई देखियौ, आर्यावर्त, भारत, हिन्दुस्तान आ तखन इंडिया, तऽ आर्यावर्तके राजधानी, और आर्यावर्तके राजधानीमे भी जो जलेश्वर छथि तकरा पद्म पुराणमे अबै छै जे जलेश्वर ज्योतिर्लिंगो, पढ़ल लिखलके छै बात, श्लोक छै जे एहि ज्योतिर्लिंगके स्थापना करैके लेल स्वयं रुद्र आयल छथिन, बुझलियै कि नहि? तऽ 84 कोशमे जलके मतलब होइ छै ज्ञान। जकर एहिठमा जलके सङ्ग पता नहि की मिला कऽ पीबै छै तऽ बुद्धि खराब भऽ गेल छै, ओ एकटा अलग बात छै, लेकिन जलके मतलब होइ छै ज्ञान। तऽ ज्ञानके कुण्ड छै। तऽ जँ मिथिलाके जँ उदय हवाके बिगुल बजायल जाय तऽ ओहिके लेल जलेश्वरसँ नीक स्थान नहि छै केओ। की जँ देखल जाय तऽ प्रथम शिवके आगमन जलेश्वरेमे छनि। पद्म पुराणके जँ सर्टिफाइड कयल जाय तऽ शिवके आगमन कैलाशके बाद जलेश्वरे छनि। ओकर बाद शिव 12 ज्योतिर्लिंग छनि, दुनिया भरिके भारतमे छथिन। ताहि दुआरे एहिठमासँ किशोरी जीके मन्दिरके, आओर जे मन्दिर एहिठमा बनत इएह मन्दिर, इएह नक्शा, इएह बात व्यवस्था 15 बासा पर मे बनत। 15 बासा पर बनतै। माने जानकी के किशोरावस्था के प्रतिमा बनतै। हाँ। ई कते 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 दिन में जलेश्वर में बनि जाके लक्ष्य रखने छी? विचार तऽ 1 साल के छै, 1 साल में बनि कऽ तैयार भऽ जाय, बाकी तऽ रामजी मालिक छथिन। आम जे जलेश्वरवासी या जलेश्वर के लग पास के लोक सब छथिन, पूरा मिथिला के लोक छथिन, पूरा नेपाल या बिहार के कही, हमसब बॉर्डर के नजदीक में छी, तऽ हुनका सबसँ अपेक्षा अपने के कोनो? सबसँ अपेक्षा 1 रुपैआसँ लऽ कऽ आ ता 1 करोड़ के जे दाता छथि हुनको से जतबे 1 रुपैआ वाला से अपेक्षा है ततबे 1 करोड़ वाला से अपेक्षा है। भिक्षा छै, ई धर्म छै। हाँ, एहिमे एकरा भय नहि हेबाक चाही, लेकिन जे श्रद्धासँ देता तिनका लेल झोली तैयार छै। श्रद्धासँ जे किछु केओ एहिमे उत्पन्न करतै, राजनीति नहि करथि, बस हाथ जोड़ि कऽ विनती एतबे छनि जे राजनीति नहि करथि। मन्दिर देवालय शिवालयमे राजाके धन नहि लागए, राष्ट्रके धन जे छै से मन्दिर देवालय शिवालयके लेल मवाद छै। एकरा लगमे बेईमानीके कर छै, एकरा लगमे चोरीके कर छै, एकरा लगमे जुआके कर छै, एकरा लगमे वेश्याके कर छै, एकरा लगमे दुनिआँके कर छै। तऽ कखनो जब भगवानके मन्दिर बनाबी, देवालय शिवालयके बनाबी, तऽ समाजसँ भिक्षा कऽ कऽ बनाबी, लेकिन सरकारके धनसँ नहि बनाबी। हवा चलि गेल छै जे सरकारके धन, सरकारके धन। हम हाथ जोड़बनि समाजसँ, विनती करबनि समाजसँ जे अहाँ अपना मेहनतके कमाइ, चाहे अहाँसँ ओ एकके पैसा हुए, चाहे ओ 1 रुपैआ हुए, ओ मेहनतके कमाइ एहि मन्दिरमे दान करी, आ नहि कि ककरो भीके सरकारक एहिमे अपेक्षा करी। सरकारके धन छै, इसकुल बनाबै सरकार, कॉलेज बनाबै सरकार, नदी नाला बनाबै सरकार, दुनिया भरिके ओकर काज छै, ओ काज करए, लेकिन एहिमे सरकारके धन नहि। माने किशोरी के जी के जे प्रतिमा बनतनि एहिमे अपने के इच्छा कि प्रत्येक व्यक्ति व्यक्ति माने व्यक्ति एहिमे सहभागी होइत, सहभागी होइत, अपना जीवनके कृत्य करथि, व्यक्ति व्यक्ति अपना जीवनके लेल एहिमे कृत्य करथि। चलू, अपने के जे लक्ष्य छै, अपने के जे मनोकामना छनि से जल्दिए पूरा हुए, से हमर सबके शुभकामना। जय हो, सीताराम नाम सरकार की जय हो। बेस, तऽ निश्चित रूपसँ अपने के जँ सेहो बुझाइए कि मिथिलामे किशोरी जी के किशोरावस्थाके प्रतिमा बनै, जे मिथिलाके पहिचान छै। तहन एहि जलेश्वरमे होबऽ जा रहल यज्ञ आ एहि प्रतिमाके निर्माणमे अपने सेहो सहभागी होइ, हम अहाँ सब गोटे सहभागी होइ। बाबाके बात सुनलियनि कि ओ कहलखिन सरकारी सम्पत्ति सम्भवतः एहिमे नहिए लगै, एहन एहन काजमे तहन नीक। जहन सरकारी सम्पत्ति नहि लगतै तहन जे हमरा सबके आराध्य देवी, हमरा सबके बेटी, हमरा सबके बहिन जानकीके प्रतिमा बनऽके जे नियार भेल छै, ताहिमे हम सब गोटे जँ सहभागी भऽ जेबै तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके शान सेहो रहि जेतै आ हमरा सबके मनोरथ सेहो पूर्ण होयत। बेस, तऽ सब गोटासँ आग्रह जे आबिकऽ अपन अपन योगदान हमसब एहिमे करी। अखन तक हमरा सबके देख देलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनलके लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ। धन्यवाद, जय सिया राम।